अहाँ कतबो पढ़ि लिख के काबिल भऽ गेली, यदि अपन मायक बोल अपन मातृभाषाके लेल किछु नहि कर सकली तऽ सब बेकार है। अहाँ कतबो दुनिया घुमि लेली, यदि अपन माटीके लेल अपन मातृभूमिके लेल किछु नहि कर सकली तऽ सब बेकार है। अहाँ कतबो सूट बूट लगाके हीरो बनि गेली, यदि अपन बाबा पुरखाके वस्त्रके सम्मान नहि कर सकली, ओकरा संजोगा नहि सकली तऽ सब बेकार है। नमस्कार, हम मोहन महतो कोइरी। आ विशेष बात करब अपन पुरखौली पहिरन अपन सांस्कृतिक वस्त्र के बारे में। हम अहाँ देखैत हेबै बहुत सोसाइटी सबमे अखनो सब दिन तऽ नहीं हो, लेकिन कम से कम विशेष उत्सव के समय में अपन सांस्कृतिक वस्त्र के अखनो बचा कर रखने हैं, अखनो ओकरा पहिरन करे हैं। यदि हरियाणा पंजाब के बात कल जाए तो अखनो ओ सब हरेक अवस्था में अपन जे ओकर सबके सीख है पाग जे है से अखनो ओ सब पहिरे छै, अखनो ओकरा बचा कर रखने छै। लेकिन हमरा अहाँके समाज में मुँह से तो सब माने है कि हमर आन बान शान आ पहचान हमर धोती कुर्ता पगड़ी है, लेकिन जखन रियलिटी के बात कल जाए तो अखनो 90% के घर में ई वस्त्र नहीं भेटे है। तखन हम अहाँ केना संजोग सकबै अपन पहचान के? संपूर्ण ई वीडियो देखनिहार से हमर अतबे अनुरोध है, यदि कनियो अहाँके अपन कल्चर प्रति माया स्नेह है तो अखने जाओ आ एकटा कुर्ता के कपड़ा लिअ आ सियऽ लेल दऽ दियौ। कम से कम एमकी से शुरुआत करू अपन सांस्कृतिक वस्त्र के धारण करऽ के। एहि बेर के छठि घाट में कम से कम 2-4 घंटा के लेल अपन ई वस्त्र के धारण करू। आ एकटा अनुरोध इहो जे अपने सब धोती कुर्ता पहिन कऽ कम से कम एकटा फोटो खींच कऽ हमर Facebook I D Mohan Mahto Koiri या हमर फेसबुक पेज मोहन महतो कोइरी में सेंड सेहो कऽ देब, ताकि पारण के दिन अपने संपूर्ण के फोटो सब हम शान के साथ सार्वजनिक कर सकी। धोती कुर्ता गमछा आसान हमर पगड़ी, माटी मातृभूमि आ पहचान हमर नगरी, हिमाल पहाड़ तराई मधेश जकरा पर गुमान है, स्वर्ग स है सुंदर भूमि नेपाल जकर नाम है। जय नेपाल।